हर हर महादेव। पैघ के गोर लागै छी, छोट के बहुत बहुत ढेरो आशीर्वाद। दूधे नहाओ पूते फलो। चैनल पर जे केओ नया छी तऽ चैनल के फटाफट सब्सक्राइब करू ने, हाँ लाइक करब, बिसरबै टा नहि ने। सच कहै छियै। आ तऽ बताउ तऽ ई कथी छियै, कमेंट कऽ कऽ बतायब। ई की करबै इहो बतायब। तऽ सबसँ पहिने जितियामे की करबाक चाही अहाँ सबके जे छै, सबसँ पहिने जितियामे शुद्ध भेनाइ बहुत जरूरी छै। शुद्ध होइ लए अहाँके पैरके नाखून काटऽ पड़त, हाथके नाखून काटऽ पड़त। ओकर बाद हाथके नाखूनमे पैरके नाखूनमे अहाँ नेल पॉलिश लगायब। लेकिन ई अलता देख रहलियै ने, ई अलता जे छै, ई अलता जरूर अहाँके लगाबऽके चाही। ओकर बाद ई देखियौ, ई कथी छै, देख रहल छियै ने, ई छै नोनीके साग। तऽ नोनीके साग जितियामे नहाय खायके दिन जरूर खेबाक चाही। झिङ्गनी, झिङ्गनियोके सब्जी बनबैके छै, ओकरो रिवाज छै, तऽ झिङ्गनियो बनाकऽ खायब। माछो छै, जे गोटे माछ खाइ छी ओ माछो खायब, जे नहि खाइ छी ओ झिङ्गनीके तरकारी, नेनुआके साग, मड़ुआके रोटी से सब खायब। तऽ नोनीके साग जे छै किया खायल जाइ छै? नोनीके सागके छै कि जेना जेना नोनी लतरै छै ने, ओनाही ओनाही अहाँके परिवार बाल बच्चा लतरत, पैघ हैत, बढ़त, वृद्धि हैत, फलत फूलत। ओहि लेल नोनीके साग खायल जाइ छै। आओरो सब किछु तऽ जितिया पाबनिमे अशुद्धे खायल जाइए ने, तऽ ई नोनीके साग, मड़ुआके रोटी, माछक झोर आ झिङ्गनीके तरकारी। खायके दिन अहाँ केना पूजबै, झिङ्गनी पात पर तेल खल्ली केना देबै से देखियौ। तेल खैर जे छै हे देखियौ, देखियौ बढ़िआँसँ देखियौ, ई छै तेल, सरसों तेल छै आ ई छै खैर। अगर अहाँके पास खैर नहि हुए तऽ सरसों, कोनो सरसों, पियर सरसों, कारी सरसों, जे कोनो सरसों साबुत हुए ओकरा पीस लिअ। ओकर बाद एगो थारी लऽ लिअ, थारी पर एगो जितवाहन भगवान आ एगो चिल्हो, एगो सियारो। ओकर बाद अहाँ जे छै पहिने सबसँ पहिने अहाँ जल देबनि। हाँ, सबसँ पहिने जे छै अहाँ जल देबनि हिनका जितवाहन भगवानके। तऽ 3 बेर 5 बेर जते बेर अहाँ दऽ दियौ, 3 बेर दियौ या 5 बेर दियौ। तऽ ई छै जितवाहन भगवानके, चिल्होके आ सियारोके जे छै अहाँ बामा हाथसँ देबै। तऽ देखियौ, हम कोइ बनबैवला नहि अइ, तऽ हे देखियौ सियारो बामा हाथसँ देलियनि, बुझलियै? आब जे छै आब जे छै देखियौ, ओकर बाद जे छै हम ई जे छै खल्ली खैर सरसों वाला से कनि कनि तोड़ि कऽ देबनि, कनि कनि तोड़ि कऽ जितवाहन भगवान के, चिल्हो के आ सियारो के कनि कनि तेल लगेबनि। ओकर बाद जे छै कनि सिन्दूर लगेबनि। आ सियारो के सब ई बायां हाथ से। ओकर बाद प्रणाम कऽ लेबनि। ओकर बाद जे छै ई जितवाहन भगवानवला जे छै, ई तेल खल्ली जे छै कनि उठा कऽ ई तेलमे मिला लेब आ सब बाल बच्चा, जते बाल बच्चा अछि, सब बाल बच्चा, घरवला, जते कोइ छथि घर परिवारमे, सबके हुनका ई जे छै लगा देबनि आ जे अहिबाती छथि हुनका सिन्दूर कऽ देबनि। देख रहल छियै ने, 3 पात पूजैके अछि। हँ, ई 3 पात पूजि लेब, ओकर बाद सबके फेंक देबै, जलके पातके सबके फेंक देबै। पात पर पूजि लेब। जिनका चूड़ा दही चढ़ै छनि ओ चूड़ा दही चढ़ेती, जिनका रोटी चढ़ै छनि ओ घी लागल रोटी चढ़ेती आ एनाहिए पूजा कऽ लेब। ओकर बाद जिनका साउस छनि ओ 3 पात पूजथिन आ जिनकर साउस नहि छनि ओ पितर लोकके पूजथिन।